जखन खाली टाइम रहै छै तखन की करै छी, केना के समय बितबै छी? देखल, हमर टाइम खाली नहि रहै छै। हम अपना के हरेक चीज में कहीं कहीं जोड़ने रहै छी। तऽ हम जहन औपचारिक शिक्षा से रिटायर भेली तऽ शिक्षा ऐन कानून सब देखलियै जे अब एहिमे की है, एकटा वैकल्पिक सिकाई मार्ग, अल्टरनेटिव पाथवे एजुकेशन, माने अनौपचारिक शिक्षा की अब सरकार के एकटा नीति बनलै है, मात्र स्कूल में पढ़ला से संभव नहीं कि कुछ गरीबी के कारण, घरैसी कारण, विभिन्न कारण से स्कूल नहीं जाए। आ जहन जे नेपाल के संविधान में शिक्षा के अनिवार्य कर देलकै, नेपाल के संविधान में आधारभूत शिक्षा निःशुल्क अनिवार्य कर देलकै, माध्यमिक शिक्षा जे अपने के निःशुल्क कर देलकै, लेकिन लोग सब स्कूल से बाहर बहुतो है। तो हम की सोचली जे आखिर एकरा संविधान बमोजिम फिर स्कूल में तो लायल जाय चाही। तो हम ओहिसँ पहिने ही अपने की रहे, मतलब कम्युनिटी लर्निंग सेंटर कहै छै। ओकरा माने भेलै जे सामुदायिक सिकाई केंद्र, जे ओ नेपाल सरकार द्वारा, नेपाल सरकारी ओ संस्था छै, ओ कोनो प्राइवेट एनजीओ नहि छै, ओ सरकारी एनजीओ छै। हमरा सबके प्रति वर्ष 3 लाख रुपया संघीय सरकार के द्वारा अनुदान प्राप्त होइ छै और ओ खास कऽ समुदाय के की आवश्यकता है, तो हम देखी नेपाल में सबसे बेसी आवश्यकता छै शिक्षक के है। तो जे व्यक्ति स्कूल जाए के अवस्था में नहीं है, तेकरा सबके एकटा तथ्यांक संकलन केली।